ट्रैक्टरो वाला बुझाइ छै मंत्री हो गेल छी मंत्री एहि प्रदेश के सार खेत में कहलियै ये जोति दिहे से सार के एक ठोप न फिक्र है रे पैसा नहीं देबू रे सार पैसा बुरा लेबू दोसर दोसर के कोला जोति छै आ हमरा कोला में एबे तऽ ट्रैक्टर बिगड़ जेतौ सार दोसर ट्रैक्टर वाला से जोतबेबै लेकिन गौआ पर भरोसा न करब हम। देखै छियै साँझ पड़ि गेलै अखन तक नहि एलै मर्दाबा। ओहि सार के इंजन में फेल हो गेलै ने, ओहि सार ट्रैक्टर वाला के इंजन फेल हो जती बा। एना कले पटपटान घुरै छी, पचोहिया काटि लेलक कि बिजली काटि लेलक? पचोहिया कथी, बिख चढ़ि गेल देह में हमरा, बुझली? कहू तब ई सार ट्रैक्टर वाला के कहलियै खेत में पानी हबो जोत के जइया, साइड साइड के चारू कोला जोत देले हबा आ ई सार हमर खेत छोड़ के भाग गेल का तब? आइए अहाँ खेत नहीं जोतलिएगा आ बिया जो उखाड़े है जौन खेत में से कथी करबा? कथी कहै छी? हमरा दू बेर गेलियै ओकरा खोजे, कहै छी ड्राइवर चलि गेलो फल्ला चौरी ठाही पर तऽ माठ पर मरि तोरा सार। भूख लागि गेल हमरा तऽ चलि एलियै घरे, बुझली? अहाँ जे पुछलिए गा उ ट्रैक्टर वाला खेत नहीं जोतलकै तऽ अहाँके अंगना नहीं आबऽ पड़े, हमे अकेले गेलिए जल खैलक, हमरा नहीं दुखाय है माथा, माथा पर बैठ के गेलिए गा तऽ। अच्छा छोड़ू एते बात, अहाँ टेंशन न लू। जन सब खा लेलकै ने सब? हाँ खा लेलकै, अभी देलिए खिया कऽ। कथी कहू माथा न हमर काम करी, ओहि सार के कई बेर कहलियै न जोतलक यौ। आब हम जाइ छी की करे बुढ़बा काका है ने, कहबै काका बैल के आ हर के खोला आ चला खेत में, 2 दिन लागि जेतै जोता, एनी रोपेबो करबै एनी जोतेबो करबै, बुझली? पहिले खाय ला दू हमरा कनिका तऽ हम जाइ छी। ये आइ काल्हि के जमाना में ट्रैक्टर भेलै, पहिले तऽ लोक हरे बैल से जोतबै छलै ने। जहन एकटा सन हेतै तऽ दूटा खोला लेब आ जोति लेब, जौन तर बिया उखाड़ि कऽ राखि देने। ठीक बात कहै छी अहाँ, इस साल हमरा मशीन तशीन पर भरोसो न हबे। अहाँ खाय ला दू, हम जाइ छी 2 जोड़ा हर बैल के व्यवस्था कऽ के खेत जोतबाबे। खाय ला लाउ कनी। ये एना करू ना, अहाँके नहीं मिलत जहन पठिया के कहबै दोस्त बाबू के खोजि दे। अहाँ काल्हि आरो हमर माथा खराब करै छी बोल बोल के, पठिया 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 के सार के तेल में तर के खा देबै हम। जाइ छी राम वृक्ष काका के कहे, उहे 2 जोड़ा बैल हर बैल लेके जेतै जोत। लाउ न खाय ला। जाइ छी। चलू। किन दिन दुनिया चलि एलै से न जानि। एकटा राति के चोर के हल्ला छेबे केलै आ ऊपर से एते सुंदर सुंदर छौरी सब चोरी करे ला शुरू कऽ देने है। ई सब जिया नहि देते आदमी के। आये भौजी कतऽ गेल छलियै एम्हर झोरा लऽ के? की कहै छी बौआ, गेल छलियै बाजार, कहू ने की भेल? आये भौजी बाजार दिसन गेलियै तऽ हमरा कहबो नहि केलियै, हमहूँ जैती ने, हमरो सामान छलै लाबे के। हम की जाने गेलियै बौआ जे अहूँ जेबै बाजार, आ नहि गेलियै ने से नीक केलियै, ने तऽ हमरे जकाँ लफड़ा मे अहूँ पड़ि जेती। लफड़ा मे? आये भौजी कथी भेला, कतौ भेला से? की कहू बौआ अहाँके, बाजार से आबै छलियै आ चलैत चलैत गोड़ दुखा गेलै, एको गो ऑटोओ वाला नहि मिललै तऽ झोरा के रोड साइड मे राखि देलियै, गेलियै कल पर पानी पियै ला आ एते सुंदर छौरी रहै से झोरा लऽ कऽ भागि गेलै चोरा कऽ आ ओकरा पछाड़ी हम दौड़ै छियै आ तैयो नहि रुकै छै। आये भौजी बहुते आश्चर्य के बात है यौ, सुनी छलियै तऽ मर्दाबा सब चोरी करी है, आब छोरियो सब चोरी करे लगली यौ। हाँ ये बौआ, आब जे अहाँ बाजार उजार जायब ने मार्केट तऽ ककरो संग कऽ कऽ जायब, असगर धुसगर नहि जायब, जर जमाना नहि नीक है। हाँ ये भौजी अहाँ ठीके बात कहै छियै। आ ये भौजी एगो अहाँ से एगो बात छलै बतिया के, कहू? हाँ बौआ कहू ने, तऽ कोन बात है? ये भौजी अहाँ तऽ बुझते छियै कि बम बम हमरा नसीब में नहीं छलिया। आ सुनू ने भौजी, अहाँ अपना देवर जोड़े बियाह करा दिअ ने हमरा। हाँ? हमरा देवर जोड़े? हाँ। ये बौआ हम नहीं अपना देवर से अहाँके शादी करवा देती, ओहिना तो अहाँ देखे सुने में बड़ सुंदर छी, लेकिन कथी कहू हमर देवर बियाहे करे ले नहीं मानी है। भौजी अहाँ चाहबे नहीं तऽ भऽ जेतै, आ एहनो तऽ पठिया अहाँके हरेक बात मानबे करी हवा, तऽ केहनो कऽ के मिला दिअ ने। ये बौआ पठिया ले जे बियाह शादी के नाम चर्चा करै छियै ना तऽ पठिया नाक पर माछी नहीं बैठा दै छै, साफ इनकार कऽ दे है आ कहे है कथी जब हम करबै ने तब अपने पसीन से करबै, आ जहिया करे के मन होत ना तहिया हम अहाँ के कहब, अभी नहीं करते पठिया बियाह शादी। हे भौजी हमर नसीबे बुझाइ खराब है, जेकरा से हम शादी करे चाहै छियै होबे नहीं करी है। ये बौआ ओते नहीं घबराउ बुझलियै, अहाँके आइ ने काल्हि शादी बियाह हेबे करत, ओहो अच्छा लड़का से होत, अभी से अहाँ मन छोट कैले करै छियै? देखियौ भौजी आब नसीब ने जे लिखल से तऽ होबे करतै। तू बौआ जाउ अहूँ, हमहूँ थाकल थहियाल छी, जाइ छी कनिका आराम करबै। ठीक है भौजी जाउ, कखन तऽ आबि घुमै। कभी से हम ये रुकल छी, फोन जे कयने छलै तऽ कहलकै हम चलि अबै छी, लेकिन अभी तक नहि एलै, कतऽ है न है कुछो थाप ठेकान नहीं, कोन दने अभी देखबो नहीं करै छी। जल्दी अयती तब ने, नहीं अयती तऽ हमरा की, लेकिन हम तऽ ये रुकले रहबै, अयती तबे हम जेबै। के है आ क्या नहि चिन्है छी से ए फुलझड़ी छियै हाँ पोठिया ए कभी एलियै कभी एलियै अहाँ जब फोन नहीं कयने छलियै तभी हम खाना पर छलियै बैठल खाना उना छोड़ि के हम दौड़ते अहाँ से मिलऽ चलि एलियै पेट पागल कोनो खाना पर से आदमी के उठे होय खाना खा के अइती नहि केना चलि एलहुँ है देखो तऽ पहिने ए फुलझड़ी गप उप होबे करते पहिने बैठू ना तब गप करब बैठू ना बैठू ये कथी कहू ने बैठाई जींस में ए अते चाइल टाइट जीन्स कैला किन लै छी से कहू तऽ आइ ये पोठिया कथी कहू फँसि गेल छलियै लफड़ा में फँसि गेल छलियै कथी भेल से एगो मौगी ने हमर सामान चोरा के भागल जाइ छलै एक नंबर के चोरनिया छलै आ उनटले हमरे जोरे झगड़ा करै छलै कथी कहू अहाँके हम आये ओ मौगी केहन छला आ ओहन बात छला तऽ अहाँ हमरा फोन करती ने हम जैती ने तो मौगी के ऊपर से नीचा तक दौड़ारि देती ये पोठिया कथी कहू हम या मोट के छलै आ मार नौटिनी छलै आ जकरा घर में उ होते ने ओकर घर के त नोच के खा गेल होते उ दूर तोरी के ओकर टेंशन अहाँ छोड़ू ओकर टेंशन ओते नहीं बोकू आ कहलियै कि अहाँ फोन केला नहीं उठबी छलियै ये घरे आदमी से बुझले ओहि डरे डरे मोबाइल साइलेंट कऽ के धऽ दै छियै फुलझड़ी अहाँ एगो बात ई हमरा कहू तऽ अभी तऽ अहाँ हमरा जोरे हँसी छियै बजी छियै भेटी छियै लेकिन अहाँ अपना घरे चलि जेबै तऽ अहाँ कथी हमरा बिसरि जेबै फोन नहि करबै बे पागल नहीं तन अहाँके हम केना बिसरि जेबै कहू तऽ पहिने अहाँके हम पहिले बेर देखली ने तऽ हमरा प्यार भऽ गेलै अहाँ दुनियाके कोनो कोनामे रहबै ने तऽ अहाँके हम फोन करबे करब फुलझड़ी एगो बात हम अहाँके कहू कहू ने अहाँ जे हमरा से दूर होबै ने तऽ हम अहाँ बगैर नहि रहि सकै छी अहाँ बगैर हम जिय नहि सकै छी ई दुनियामे तऽ पोठिया हमहूँ अहाँ बगैर कहाँ रहि सकै छी हम घरे रहैत रहै छी ने तऽ हमरा अहीं पर ध्यान रही मोहित रही कभी भेटू कभी नहि बाते छोड़ि दियौ हे बा पोठिया जे की कर रहल है छौड़ी के साथे प्यार करे है छौड़ी से प्यार मोहब्बत वाला गप करे छी रो पजर सट्टा वाला फुलझड़ी अहाँ जे हमरा से प्यार करै छी ने तऽ हमरा से ई प्रॉमिस करू कि अहाँ जिंदगीमे कहियो नहि धोखा देबै हम तऽ सोचै छली कि कोन बंदा हमरा हाथ लगे लेकिन तू मिल गेलै हमरा फुलझड़ी ये हाँ? अहाँ कथी सोचऽ लगली कहू ना नहि कुछो पोठिया अहाँके हम प्रॉमिस करै छी अहाँके साथ हम कहियो नहि छोड़ब हाँ से बात अहाँ याद राखब हम याद राखने छी लेकिन अहाँ नहि बिसरब हे बा हमरा तऽ बुझाइ खराब लड़की है आ तेकरा साथे केना वादा कर रहल है पोठिया अहाँके एगो बात कहै छी अहाँ जे भी हमरा एते माया करै छी लेकिन बियाह शादी भऽ जायत तैयो हमरा एते माया करैत रहब की लेकिन बिसरि नहि जायब गे लबरी छौड़ी पहिले तोरा हम बियाह हुअ देबो पोठिया जने तब ने तोरा मानतौ ई सपना तो तोरा सपने राखि देबो ठीक है अहाँ ओहि चीज लागी एको रत्ती टेंशन नहीं लू बुझलियै लेकिन एकटा बात आरो पोठिया अपना दुनू के बीच में जे अहाँके भौजी कांटा बनि जाय तब ओहि चीज के लागी अहाँ टेंशन केला लै छी कहू तऽ हम भौजी के जे कहबै ने से हमर भौजी मानतै बुझलियै हाँ तऽ ठीक है पोठिया लेकिन एकटा बात कहू पोठिया कहू ना हमरा ने बहुते पानी पूरी खाइके मन करे चलू ने कनिका चौक दिसन घूमै छी ए पानी पूरी खायब हाँ होते चलू हम खिया दै छी अहाँके पैसा हाँ अहाँके देखिए पैसा लागी अहाँ एक रत्ती टेंशन नहीं लू पोठिया ला पैसा रहे चल उठू रोटी निकिता एकरा अभी कहली पालो लगे खेत में जाके हम कहलिए खाड़ काटे के खेत में अबै चिकन का देर में इहो जाइ छी न तऽ सटले रह जाइ छी इहो आब कथी कथी बतियाइत रहिए केकरा से चलि एली हाँ चलि एलियै ये जुलुम भऽ गेलै पहिले बैठू ने बैठू ने पालो दे देली जन के हाँ दऽ देलियै कथी भेल तऽ ये कथी कहू हमरा टाइम लागि गेलै कैला एगो नाटक देखऽ लगलियै ताहि दुआरे नाटक चौरी में जादू वाला एलै जे नाटक देखे लगलियै अहाँ तऽ कोनो चीज मजाके उड़ा दै छियै कतऽ कहाँके छौड़ी है कोठिया के फंसा लेने है आ चौरी में बतियाइ छलै आ प्यार मोहब्बत वाला बात केहन छौड़ी है हम नहि देखलियै पाछू से मात्रे देखलियै ए पोठिया के फंसाबो चाहे सार के काटो हमरा से कोन मतलब होबे और खेत में हमरा जाके काम करे के ये केहन बात बजै छियै हमर भाय है अहाँके सार है आ एकरा जे पोठिया के जे फुसला लेने है एनामे तऽ पैसा कौड़ी ठकि लेतै ओ फरार भऽ जेतै छौड़ी बात तऽ ठीके कहै छियै लेकिन एगो बात कहू तऽ हमरा कथी करे चाहै छियै अहाँके भाई अहाँके बस में हब हमर बात बुझी छै अहाँके बात बुझी छै ओहि सार के निम्नो बात कहै छियै तऽ ओकरा बुझाइ छै हमरा भड़का रहल हब ताहि लेल ओते फालतू चक्कर में नहि पड़ू अपना काम से मतलब राखू अपन घर देखू नहीं नहीं एहि जगह पर अहाँके जे भाय रहैत तऽ कथी अहाँ छोड़ि दैतियै मारि दितियै कतबो झगड़ा लड़ाइ भेल रहितै तऽ ओकरा तऽ पछ लेतियै ओकर। ओ हमर भाय, हम ओकरा नहि छोड़बै, बुझलियै? हम समझेबे करबै ओकरा। कोई पूछे ना कोई पाछ लागल जाए। हम निमनो बात कहैत रहली पोठिया के, उ साला हमरा झपारि के रहल पठा। तऽ हम कैला जाउ अपने से ओकरा लग जिम्मेदारी देखाबे कि हम छियो तोहर जीजा। कथी करबै, अपना से छोट है पोठिया, ओते बुद्धि नहीं है। आ ओकरा खराब रास्ता पर जे जाइत देखबै तऽ ओकरा नहि समझेबै बुझेबै, ओकरा छोड़ि देबै। आरो हमर बात सुनू, अहाँके बड़ा माया लगिए ने आ दरेग उठिए तऽ जाउ कहियो, बुझलियै? आ फेन जे हमरा कथू कहल हमरा घरमे ने तऽ हमरा से खराब आदमी कोई न होत, अभियो हम अहाँके कहि दै छी। ये पोठिया ओहन नहीं है, भौजी के बात पर ओते कूदै छलै, अपना और बारे में एहन बात सोचै छलै, बुझलियै? हम समझेबै बुझेबै तऽ ओ हमर बात बुझतै। बड्ड बुझिए अहाँके बात अहाँ मधु, हमरा पानी काटे के हमर खेत में, बुझली? जाइ छी हम खेत दे। के ने बम बम हमर बात एकोटा नहि माने, एकेटा टांग पर गिरगिरा लगलै आ चलि गेलै। कथी कथी बजले? किनका फेरो से बजू तऽ एहन बात भूलो भऽ के नहि बजब। हम नहि जायब खेत धान रोप, हमरा से धान रोपेतै से कहू तऽ। हमहूँ तऽ अहाँके सएह कहै छी, जन वन लगा कऽ हम खेत रोपा देब, लेकिन हम नहि जायब खेत रोपऽ, हमरा से नहि होत। देखी तऽ, देखी तऽ, अहाँ जे कहै छी पठिया के कहऽ के लागी, पठिया के जे हम कहबै खेत जाय ला धान रोपै ला, एक रत्ती रत्ती के तऽ भाई के हाथ गोरिय कदमे में नहीं धंसि जाए, कदमो में ऊपर होते कि नहीं होते। हैं हमर बात एगो कान खोल के अहाँ सुनि लिअ। अहाँ विदेश में छियै ने तऽ विदेश के काम पर ध्यान दियौ, घर के जे काम धंधा छै ने ओ हम असगरे देख लेबै, बुझलियै? खेत केना रोपेतै नहि रोपेतै ओ हम रोपा लेबै ने, अहाँ खाली टाइम टाइम पर पैसा पठाबैत रहू, भऽ गेलै, सबटा काम हो जेतै। होतै ने तऽ हम करू, हम ओकरा दऽ देबै ढौआ। पठिया। हाँ भौजी। एम्हर आउ ने, लून राखू ने, बैसू ने। पठिया एम्हर सुनू ने, कनिका आउ एतऽ। हाँ भौजी। आउ ने, बैसू ने, ऐसा हम करै छी कनिका देरमे अहाँके। कथी भेला भौजी? अहें भैया से बतियाइ छलियै। ए भैया से बतियाइ छलियै? हाँ। तऽ हम अयलियै तऽ कैला काटि देलियै? हमहूँ बतियतियै ने भैया से। कखनो फोन करथिन तऽ अहाँ बतिया लेब ने। आ कहली पोठिया, अहाँ कतऽ गेल छलियै? नहि कतौ भौजी, साथी सब जोरे कनी घूमऽ चलि गेल छलियै चौक दिसन। के एगो बात कहू तऽ, अहाँ कते दिन तक घूमते फिरते टाइम वेस्ट करबै से कहू तऽ? हम बुझली अहाँ खेत पथार के काम नहि कऽ सकै छियै, धान अहाँ नहि रोपि सकै छियै, लेकिन जन बन लगा के तऽ काम करवा सकै छियै ने। आए भौजी, अहाँ सन के जे जेकरा भौजी रहते, अति प्यारी भौजी, ओकर देवर के काम करऽ पड़ते से कहू तऽ अहाँ हम केना काम करबै? जाउ मम्मी, कोई जे मस्का लगाबे के सीखे ना तऽ अहाँ से सीखे। अहाँ कते नीक से मस्का लगबै छी से कहू तऽ। आ कहलिए हम घर अंगना के काम धंधा में बिजी हो जाइ छियै, बाजार उजार जाइ छियै तऽ टाइम वेस्ट हो जाइ है ओन्नी, तऽ अहाँ बुझै वाला आदमी छै, कम से कम जनो बन लगा के तऽ काम धंधा कर सकै छी ने, से कहऽ के मतलब। ए मतलब अहाँ ई कहै छी कि जन के आनि के खेत में जाके काम करऽ लागी ना? हाँ, एगो जरूरी बात सुनू ना। कथी भेल? हम बाजार से बैंक से पैसा उठा के अबै छली ने, हाँ, तऽ रास्ता में एगो चोरनिया ही छौरी मिल गेलै, झोरा तोरा सब उठा के लऽ के भागल जाइ छलै ग। उ तऽ हल्ला केलियै तब पकड़लियै ओकरा आ देलियै दू थप्पड़ लगा के। भौजी अहूँ पाछू छलो चोर लागि गेल? एक कोई हमरा कहै छलियै कि हमरो पाछू छलियै चोर लागि गेल। लेकिन एगो बात कहै छी भौजी, अहाँ कतहु नहि जायब, कोनो काम रहत नहि तऽ हमरा कहब, हम उ काम कऽ देब, बुझलियै? अहाँ से कथी होत? उ तऽ हम छलियै तऽ दरबर दऽ के चोरनिया ही के पकड़ि लेलियै, अहाँ बताउ दरबरो देल होत जे चोरनिया ही के पकड़ब? उ तऽ सही बात कहै छी, लेकिन एगो बात ई कहू तऽ भौजी, ई चोरनिया सब अबै कतऽ से? की जाने गेलियै, बुझाय भूर फूटि गेल छै, धरती में से निकलै है अपने माना। एक तऽ ई राति बिराति चोर सब सुतऽ नहि दै है। उहे तऽ हमहूँ कहऽ वाला छलियै, दिनो में चोरी करी है, रातिो में चोरी करी है, आदमी केना रहती से कहू तऽ आइ। आ उ बात सब छोड़ू, बुझलियै बौआ? उ रामनारायण काका है ने, हाँ। भैया कहलक ओकरा 5000 रुपया दै ल ढौआ, हाँ। तऽ हम अहाँके दै छै, दऽ आबू ने। होतै, ला भौजी, हम दै अबै छी। रुकू, ओते हम लेने आबै छी। होतै, लेने आउ।